लेकिन ई पीपी वाला माइक केला दऽ देलक, कनि बेस वाला देलक तरगर। आब बजाब आ खटैत खटैत दे हमर भऽ गेल पाथर, आ खटैत खटैत दे हमर भऽ गेल पाथर, खटैत खटैत दे हमर भऽ गेल पाथर, खटैत मोगी बुझ हमर पाथर, तैयो मोगी बुझ हमर पाथर, मेहनत के मोगी हमर करे के पाथर, मेहनत के मोगी हमर करे के पाथर। ई सार हमर मौगी की कहल नहीं करती, हमर कहली ये नहीं करे तो के करती? कई चीज रुक दे टिप टिप आवे हे की कहियो, काम करे गेल छली आ सार कनका खट लगा के जे खाए लगली हो तो मालिक के नजर हमरे पर पड़ गेली हो। सार आयल त तराक सिना के झबर खींच लेलक। की कहियो, पीत तक बहुते जोर से आयल छलो, मन तऽ कहलक सार के मोच पकड़ के लटक जाओ, लेकिन मालिकाइन के देखलिए नहीं, मालिक के मुंह तक छले तो माया लाग गेल। कहलिए मालिक के जब मार गए तो मालिक के बुझेते कि हमरा घर वाला के मारी है, ताहि दुआरे सार के छोड़ देलिए। लेकिन काम तो करे पड़ते, देश विदेश तो हम कमेबे नहीं करे छियै, ताहि दुआरे सार के सही गेलिए। आ घर में तो बहु है, ओकरो तो नून रोटी जोड़े पड़े। लेकिन एकटा बात, हम के लिए सत्यनारायण भगवान के पूजा, सत्यनारायण भगवान के पूजा बुझे जाने हो, बुझाइए सब हम आ गेले 12 भी बजे 8 बजे सत्यनारायण भगवान के पूजा रहा। आ वही पार हमर ससुराल है, हमर ससुराल वही पार है, वही पार ई साल के आई पार। हो अकेले में कैला भर भर आय छा, मती उती संत भ गेलो की? ई ओना तऽ बहुते दिन भ गेलै, जाय के मन नहियो करैया करबो करैया, तऽ चलि जाउ घरे। साल 9 दिन से सब प्राणी आई जाए हमरा घर के कर कुटुम्ब चले, हमर वाला हमर मामी हमर काकी जनकपुर से आयल चले, चल चल गेले। लेकिन हमरा बहू के कर कुटुम्ब वही पार से सार आई पार आले 9 दिन से खाए है, आ तब कुछ सार चल जिया। देखो सार के हिम्मत। ठीके है, तू खिसिया गेला नहीं जेबो हुआ। सार खिसिया ले नहीं जियो, सार तब तक घर में आजू उठा उठा पटंग को सार बहुत देख डरा जाय छियो। सार हमर किस्मत फूटल रहे जे हम ओहि पार बियाह कर लेली, सार ओहि पार ठीक रहते। सार खमतल खानदान है, की कहै छियो? हमर सास आले अखनी तोहर के नहीं देखेलिए ग, हमर कुटुम्ब कम भारी नहीं, सास आल है, सरोजनी आल है, दूटा सार आल है, आ एकटा सार के बॉयफ्रेंड आल है आरो सार। तो भेलै कथी? कहाँ कथी भेलै? कथी भेलै? हाँ देखिए त कथी मार भेलै? हाँ सर हमरा ताकि देलकै हाथ पर, पुछलिए जीजाओ बहुते दिन भऽ गेलै जे चलि जियो, पूछ लेलिए जी, कहली नाराज भऽ जेतै जीजा तऽ पूछ छी, 2 लाख पिटपिटा देलक पाइ पर। तोरा भाई रे ओहो लाख ऐसा है मारलियो हम देखा था सार बहिन लजन पहुंच रे, वो भी मारलियो भाई मार। वो हमरा भाई के मारली की होले के? हमर भाई के फूल के चाटी आई तक नहीं मारले छी आ तू लात मारले वाला। सार झूठ बाजू। तू झूठ बाजू, हमर सोन सन भाई, हमर भाई झूठ बाजा। यहाँ ओकरा करती। या कहै छलियै कि खेला कि नहीं खेला खाए के बाद के तो जा एक बार आर खाए आब। हां आ जाय दिया नहीं कहै छलियै। तो जेतै तो हमरा पूछ के जेतै रौ सार, अइले पूरे खानदान सार बहिन से पूछ के। आ सार जेतै हमरा मन से केना बाजी देबी त काकी से पूछा दिया, हमर काकी वही दिना चल गेल, हमर बहिनो चल गेल वही दिना, पूजा खत्म भेल बयानो चल गेल। हमर घर के आदमी आयल होय बिना बर विदाई के नहीं जाई। कथी कहले बर विदाई चाहिए? हां दू भाई 10 किलो चावल हमने छले नाता के लागी, आ 9 दिन में कते चावल खेना दिसन से तू सब हिसाब कर लह। आ ऊपर से कहीं विदाई दे के लागी। हाँ, विदाई देबो आ बड़ चाउर खेलती से मतलब चुपचाप जाओ आ कपड़ा लत्ता कीन के लाओ। आ गई कपड़िया हमरा मुंह देख के दऽ देता। पैसा लेता तो हम देता, हमरा भाई के फाटल वाला जीत। गए चाइनीज वाला आई ओते बड़ बड़ अत ठेवना तक भेज रहे उ चल। हाँ उ वाला। अरे सर चाइनीज वाला नहीं, जापान वाला लेना। जापान के बढ़िया रही है। बहुत से बढ़िया रही सर, पचीना पूरा खुद कर दो। दुबई तब नहीं लेबो वो है। नहीं अब ट्रेंडिंग में है। ट्रेंडिंग में तो लेने आई है। चुप ना, मजाक करे हा। ए मजाक कर सर। चाइनीजे जींस लेके लागी आली देखी छ। ए कुछो कहै छी? हां हां कहै छलिए। जाओ पैसा लाओ, कपड़ा किन के लाओ, ओते खा। पैसा कत से लाओ? कत से? हां कत से लाओ पैसा? हम कमाई नहीं कटाई छी। अपना कान में सोना पहनने जा कमाई न खटाई छी। कत से हमरा ढोआ तू आने बात खत्म। कर्जा कथी? कर्जा हमरा भाई के कपड़ा, हमरा भौजाई के, हमरा बहिन के, हमरा मतार के, हमरा जमाई के, सबके। आ नहीं लेबो त? नहीं लेबे तो तू एक घर से निकल। की बुझाई? मतलब तोरा विदाई चाहबे करी सब कुछ। चाही, चाही ना। एकरा नहीं हमरा चाहिए, अरे हमर साहब। दीदी के दिलतरिया मंतुरिया के चाहिए, हम माइयो के चाहिए। त कथी सब के चाही। सार पहले वही से पहले हमरा पाई लगा आब दे, जेना जेना बन दे सार तेना तेना कर। सार हमर टीक बिचवा दे, बिचवा दे सार। कथी कथी टिक बेचवा दे, कथी हमरा खाना ने खो खो आय। कहलिए उ गोरा वाला खेत बेच देबै, उ हौ हौ सार घोड़ा वाला बेच चाहे घुट्टी वाला, टिक्की बेच चाहे टिक्का, हमरा नेपाल के जींस किन के आईने दिया। बुझलिए? आ भेज दो, भेज दो। ठीक है, ठीक है ला सार हम कोनो उपाय लगबे जाइ छी। भाई जो खो गो, खो गो जो। खाइ दे यार। जो, जो, जो। कथी? जाओ आ 20,000 से 25,000 कर्जा लऽ के आओ आ सबके लागी किन के लाओ, बुझली? ठीक है सार, एते दिन से तो झेलबे करै छी, कोनो बात नहीं। कर्जो के तू जेना कर जे कर देबो ढौआ। ठीक है चल जल्दी की ना विदाई आई नहीं ना जल्दी से नहीं। ठीक है जाइ छी हम ढौआ के उपाय लगाबे ले ले। अरे अम्मा बाबा ऐसे कपड़ा किन के लई दी तब ने बात विदाई कर भाई, कुछ भी नहीं करी मत। के माँ के साचा नहीं दिखाई आय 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 तो देखै छी हम, देखऽ लगली हम, बुझाइ है अपन बेटी घर में जमाई। अरे नहीं सुनै छियै जे सुतिन बेटी कहते छली तो कहि चलली, हम कहते छली कि ना आइए माय जल्दी अपना गाँव अपना घरे। कथी करै छी सब कहू त हमरा? कोन माता के करे छी खटिया, कोन माता के करे छी खाइ के धचिया बेटी, हमरा माय के केन के करे छी खाइ, आइ अपना करे छी खाउ ना। तू कथी कहले कथी कहले चाहै छी तू? या my हम कथी कहै छी, कते दिन रहबै बेटी गाम पर, अपना घरे चलू ना। जैसा दिन बेटी ओ बात छोड़ ना, ये तो या ना कथी तोहर सास पहले चश्मा अच्छा देखै छी? हां देखै छी हम, हम देखी पर ओहि नहि देखै छियै, हम नहि देखै छियै, ओहि नहि देखै छियै सच में ये। हां तो देखै छियै सच में तो कोन साच छियै ने? हमर बेटी जे डेली डेली फल फूल लाबि के दै हो आ साग सब्जी त खा खा के देखै छ ओही कारण से। हां बेटी तू कहियो लाबि के दै छली हमरा, तू कहियो लाबि के दै छली? ये माँ हमर बेटी हे बुढ़िया गे, कहो बिना मतलब के वो किया छिकले जे ये लगली हम कहाँ ओकियाइ छी? हमरा नाचे के मन करे, नाचे के मन करे, नाचे के मन करे। पतहिया बुढ़िया सुझाई हो से कहली कि नहीं आँख के रोशनी चलि गेलै, पहिला बात के खींचै छी। ये न सुन, हमर आँख के रोशनी चलि गेलै। ये न सुन, हम की कहै छियै? तू हमरा महिना आहा हा हा कनियो जे तू और देबे बेटी फल देबो ये हमरी दादी हो दादी हो तू हंसो तू हंसो देबो पूरा महीना के 10 लाख खर्चा देबो आ कथी के छै ये आइए अहाँ घर कते दिन रहत तऽ कहू तऽ अपना गाम पर नहि जेतै आ कहै छै तऽ जाइ नहि सुखल की सोचै छी ना ओते के ओ के छै तोरा छोकरो हां नहि ठोकरै यै यहाँ तऽ टूटि गेलै यै हमरा ई रोनी मन लगे है चल चल नाश्ता बन गेलै ओ तऽ मोटिए ये नहि हम कथी कहै छी अहाँके चलू ने हम कीन देब साड़ी 3 सेट कीन देब चप्पल दे तऽ कनि चप्पल दे तऽ भाई भोग गेलै आरो सार कोनो विधि तऽ हम विदाई लाबे लेलियै। विदाई जे नहि लेबै तऽ हमर मौगी चूल्ही बंद कर देतियै काकी। ताहि दुआरे सबके लागी, ओकरा मतार के लागी, ओकरा बहिन के लागी, ओकरा भौजाई के लागी, ओहि सार नेपाल के लागी, सार के ठनकल है सार के बरांडे दे दियो ओकरा सबके लागी एक सेट दू दू सेट एकदम खूब किन लिया। आ कर्जा मांग के लिए से कही चले सार तोर छठ धरान नहीं होते। कही चले रूपचंदा सार बहु के बात माने छे छठ हलान नहीं होतो। आप बोलाबी छी हमरा साउस के बेटी घर से खाइत खाइत आंख के रोशनी बढ़ गया। ओहि करिकिया के सबसे पहले जोरे विदाई देबे। जा केना कहै छी साउस के गायरो पड़ते माय छी माये यही वही पार वाली माँ यही पार आओ माये मेहमान छथिन घर में खाइते छथिन। नहि छी आराम कर टाइम में छी छी जा पहले एना एना झूले छी। कहलिए मेहमान बेसी सियो समतोला चूस लेलिए घर के। नहीं छिते है ये छिते है नहीं तो थोड़ा डार एना रहे चल लेकिन हल्का एना होई हाब होय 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 होय। शुरू ना कल यहाँ सब कहने चली विदाई के लागी तो हम विदाई लेने आयल छियै। सबके दिल तोड़िया मन तोड़िया सबके हल्ला करू। हाँ हाँ कते थमकल छी भाई कन्या सबके बताबो सबके दिलदारिया हमर खानदान में हमरा बहू के खानदान में। मंदरिया सब करा दे सार पूरे खानदान उठ के चल थोड़ा कला जाय अर्जुन आओ हे बोला हमर में अब वही दिल तोड़िया के बॉयफ्रेंड का है उ सार बॉयफ्रेंड या ई सारे बॉयफ्रेंड देखा सार के शक्ल देखा ए एक कोना के विदाई नहीं मिला एक कोना के विदाई नहीं दे भारी लागल होतो जीजा हमरा माया लगल। रे सार हम बाजारे से ले नहीं देबो केकरो केकरो नहीं देबो और बहिन कसम नहीं देबो केकरो। देखियो माई देखे न दा नहीं तो नहीं तो नहीं तो सार हम अपना मैनेज कर बोरा में हाथ मिल रहा सार हम अपने से बांट के देबो। दिल तोड़िया अमन तोड़िया जो ना आई वाला रहू ना पहले कथी का लगा हां जीजा मन तक रे सार करेगा लुटा दीदी एकरा विदाई कैला अकलिया मन तोड़िया कथी छल तू कहने हम जींस टॉप जींस टॉप आ तू कथी कहने छल दिल तोड़िया लहंगा लहंगा लेने छियै हमरा सब मालूम छलै। मेहमान ए रुकू ना ओतने मच गेलै सब कुछ। ए दिल तोड़िया दिल तोड़िया दिल तोड़िया के छलै कि केकर जींस टॉप मन तोड़िया लातो पर लाछा। जीजा ये हमर लाछा नहीं दिल तोड़िया के लाछा है। जेकर तेकरा the the हाला नहीं कर हाँ तोर कभी चलो जींस टॉप ला जींस टॉप अरे वो हम जे देलिए से खुशी से राख ओइमे ना छन ना छन न कर। आइयो ने मान आ हमर जीवी जी साड़ी कहाँ है? रुकू न भौजी लबै छी my दू जोड़ा कहने छलै साड़ी आय लिए एक बेर ए भौजी ए सार के उखड़ दे सार अपनी भौजी के दिए के बाकी है भौजी कथी कर छली बनारसी साड़ी है लिया धारू ना हाँ कभी कह लिया कथी है कथी ये हाँ देखियो आए कर माइक पकड़ लियो एक जोर आए हाथे पकड़ू एक जोर आए हाथे पकड़ू आइए ना मान आ रुकू दुनू हाथ ऊपर करू ना कर आ एके बेर मूड़ी पर बजारू हाँ हाँ कथी भेल माई ई काम नहीं निकल की जा तो हम अपना से जब चप्पल मारती है तो टोल पड़ोस कहबे करती सार सास के किला मार देली और सब गो हमने मार कर ए पाई कमाई जानी छी तो सार हम सब कुछ कमाई जानी छी जीजा हाँ एकरा कही जींस आ एकरा कही टॉप एकरा कहे बड़का जींस एकरा कहे छोटका टॉप हम नहीं लेब तो नहीं लेबा तो कथी करबा हमर जूता लेबा आई मेहमान ये बेइज्जती करे के छलैया तो 10-15 दिन से हमरा सबके कैलक किया लेकिन लाज नहीं होया लाज होया तो इनको लाज होइया आज होई है पहले नहीं होई छलै लेकिन आब होई है केना नहीं होत लाज जे बेटी घर 10 दिन आप के हर मां लगिया हमरा के लगा। विदाई लेबै रुक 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 कथी नाम कहिया कतार के भाई कतार के भाई दुबई से दिल के 10 टका के नोट ओकरा दिल पर लगले चोट आब इलाज करा लू अपने नोट से धर रे नोट धर ई तोरे सेटिंग हाँ तो हम तोड़ के चल जेबा तोड़ देबो रे ट्रैक्टर पर धऽ के लाइट के लऽ जेबो हाँ माई बोलू आप आइयो पाइ माई नहि छलियै बड़ बढ़िया लगी हवा बड़ शौक लागल विदाई के तलू पहनू साड़ी हवा लालू कनिया कथी तू ठीक जाय चला बेकार में तो रह गेली ए आई तो घौना नहीं करू नहीं तो अखनी हम चप्पल देलियो ए चिपरी बुझे छी चिपरी जे हमरा घरे हमरा गांव में बहुते कोई पथ नहीं वही लग मुंह को मारब जमे के ये न मान हम कथी कहै छी कथी? जबकि चप्पल जूता हवा ने हाँ। मुंह पर मार दियो मार दियो नहीं नहीं चल चल दो दिन बेटी नहीं रखिए ता चल आहार हो ना चल रे चल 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 मार जल्दी चल दिल दरिया मन दरिया सब चल कनिका बुझाए आराम बुझाए सर माथा हमर पगला गेल छल ई तऽ दीपक बिया दिमाग देलक हम कहले हमरा बहु के उल्टे दिमाग चलते सार पागल छै तोरा भगवान टांग हाथ नहीं देने हाँ ऊ चला चलेलिए लेकिन ठीके ठीके गेले कोनो बात नहीं केकर केकर चप्पल लेने नहीं, के सार नहीं। हराइयो तऽ नहीं गेले ये आय के है हमरा मतार बहन के कथी हम चप्पल विदाई में दिएला लेने छलियै आय तऽ कथी बिरा में तू कहने छली जे से देलिए हम लाछा साड़ी जींस पैंट कर छलियै कि चप्पल जूता बदल को फुटा प्यार से देलिए प्यार से देलिए दुलार से देलिए आ हमर जे उल्टा दिमाग चालू भेल लो तो फेर तू बुझ ले मतबा वाह एकर उल्टा दिमाग चालू होते तो हमर हाथ गोर चालू होती आप आ हम कह दै छियौ चुपचाप हमरा मतार बहन के इज्जत से पठा बोला के लागल नहीं तो तोरा हमार गर्दन काट देबौ तू हमरा तू हमरा गर्दन दबा तू हमरा गर्दन दबा तू हमरा आय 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 गर्दन दबा तोरी मछार के यार में सर देह पर चढ़ गेल छल सर हगू जाइ छली तो पूछबे करे छली टाइम कै मिनट हो गेल छै सर जतऽ जाइ छली ततऽ सुख चैन से नहीं रह दिया देवी विदाई देवी विदाई नहीं देवी विदाई तू पहले अहाँ तऽ दिन तक कहाँ एना करै छलियै आ कोन कोइ फुटा कान भरि देलक देखी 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 हमर काका हमरा बुद्धि देना ओकरा जे गाड़ पर नहीं तो कन पट्टा नहीं नहीं भन्ने भगा देलियै भन्ने भन्ने भगेली ना भन्ने कह दिए पूजा पाठ में तो पार होतो बॉर्डर, हम पार कर देबो वही राति। अच्छा, हम जाइ छी। सीधा बात। ये अच्छा, हम जाइ छी। हम हमरा कहले नहि जकर जकर चप्पल लेने छी तकर दऽ कऽ अबै छियौ बर। यही है, एक दिना जा कऽ आ एक एक घर के साड़ी खाली। बात।